कनी धराउ ना त पूछब। रुको आबै छी वही जा। चलू आओ आओ कनी मुगिया के जिसका दै छी। आओ ना रखाओ ना। हे ओइ जे घास है जे बालू है जे चलब। लिउ ना ये रखाओ ना बड़ बढ़िया है। लो आओ ए पसिया पर रखा दू। रखा दी दीदी कनी। बड़ी पर्स तर्स धका बेचे छी की बात है मुगिया बा? गाला है। गाला है? हां। आ बड़ी चमकैया लिपस्टिक। की कहू मर्दाबा ओइ दिन आनि देलकै। ए मौगिया के हम मर्दाबा के ओइ दिन बाजार कहली ने सब दिन के बड़ झगड़ा केलिए। 4 बाजार के झगड़ा केली त 1 बाजार के आनि देलक सौतीन। हां त कान नाक में केला नहीं पेर लै छी? कान नाक की कहू जे अबित रहे ओइ दिन बाजार से ना कोढ़ीबा सब 2-4 गो कुंडल वाला ओइ टोलबा पर। ए की कहू एहन खराब बात बजत रहे कोढ़ीबा सब। ये त बालो बच्चा हब। हां हां बालो बच्चा है कि 2 गो ननकिर भी है आ 1 गो ननकिर बा। मुगियो होबो के बाल बच्चा होई। अरे त यहां के भेल कि यहां घर वाला के? अरे हमरा घर वाला के होय चाहे हमरा घर वाली के होय के कनिया बात त एके भेलै ना। बात सही है। त हाथ में 2 गो के चूड़ी कला ने धऽ लै छियै। मार सौतीन के कहलियो नहीं देलकै मारे झगड़ा करी। काजरो नहीं लगा लेला? काजर लगी मारे झगड़ा कली ओइ दिन। लिउ ना यहां से मुरही लेब लिउ ना। धरू ना देखब। लिउ ना। हां हां ले क्या केना दै छियै? हां आय हां घर में अपना हाथे के बनेलिया। कथी के अथी में धान केना केना? 2 खुटी। 2 खुटी? हां। आ कोन गांव में घर छ? आ हमर? हां आ हमर एही गांव में घर है। गर्दा उड़ै छ। कोनो बात ना है बैठ। ए पर राख ना गर्दा उड़ै छ ओना। आ नहीं उड़ते लिउ ना लिउ ना यहां के लिउ ना। की कहू है बड़ दुख है। की की छौ? बड़ दुख है यही बैच में हमरा बड़ दुख है। त घर वाला नहीं मानी छ? ओकर नामे न लू कोढ़ीबा के आ ओइ कोढ़िनिया के नामे न लू। हम मानती त हमरा इहे दुख एही बैच में करे पड़ी। ये ना मौगी लेखा बचपने से कर छे कि एमहरिया के? है हमरा मौगी मौगी कहब त हमरा कहि जाइ छी हमरा दिख लगे ओना नहीं कहू। आ त मौगिया बाची त मौगिया बा नहीं कर कहि दै छी ओना कहब त हमरा दिख लगे। हां जल्दी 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 से बात हम कहि दै छी ओना न कहू। नहीं कहब। है लेब त लेब आ नहीं लेब त से कहि दू हम जायब दोसर बाद में। हमरा बुझाया यहाँ बड़ी हड़बड़ी में चलू जाओ त हम सब धान का ओमर से घूमब त बचा के रखने रह। ओना कैला हमरा धरा देलिए त ए त कनी देखलिए मोगिया हवा के त कहले बचिया। कहि दै छी बात बात पे मोगिया हवा नहीं कहू। हे बड़ै छै बोली हम गाड़ी से पीछ लेब। गाड़ी से ला ला उठा दे छो तू बस। नहीं लेब त नहीं लू ना धरा दू। कहै छी जे तोरा बड़ लगै छौ इनका टास हौ। है केकरा ना लगतै? केकरा ना लगतै? त जाब त कथि? ओना नहीं बाजू हमरा भी हाथ गोड़ चमकाबे। जाब जाने त कथि? जाऊ ना त ए जाऊ ना घर वाला केना के कथि करै छै? हां लिया जाओ। हां त जाब ना त कथि? ओना जाऊ ना एही के रोड है। या दीदी नहीं हमर रोड जाऊ ना। जेन हवा ना उछत गरा हमरा कहलु दू से जाऊ ना जाऊ ना जे तू जो ना जोन धान काट ग ना जाब ना त कथि कहै छी जे कहां दुनु एकरे कहां दुनु अथि करै छी गे ये हमरा के कहबो न करबे। ओते मुंह के लाउ ठीक है जो ना के बजे के मोटकी ओना काला बजे छै। हे तू करे के खा देबो के मोटकी मोटकी कहला त देखि जा मुंह पता के तोरा त चूल्ही में धा देबो आ तोरा छोड़ देबो। केन मोगिया तो छी आही के बेटी कही कह दियो अब ये अथि करे कहां देखो चाय दू त खाइ छी चोरा ले चल गेली बैठू ना खा लै छी जते गार के बदला लाल आइए ओकरा सुपा में के सब कचरी धर लेले छली नहीं देखलिए? हां कचरी सब ल लेले छी देखो बाप गई मांग में ये सब धर लेले छी गदाइया के चटनी के तोर पोके धर लेले छी। हे ये मोर से तकते धर ये मुरही ले लेबे ये मुरही ले जा जाय। हे ले त ले लिए लेकिन ओकरा ऊपर दया आबै छै। केहन के दया देखली ना एते गाड़ पर लग दया अबै है कहां तो। लेकिन मोगिया रहे ना केहन दया आबै छै ओकर चीज ले लेली। चल ना जाऊ ओकरे जोरे त भैया के कहि देबे विदेश में जे चल गेलै त बड़ कोनो बात है छै। ता कुछ दया देखलिए एक ढकिया गाड़ पड़ल कहिया बजर खसोनी ले लेली निके के लिए भने गाड़ पड़लक ना ओकर सबके निके भेल। हां ए अपना हाथे से बनाने छी मुरही कचरी घुगनी ए आदि के चटनी ये मुरही ले ले मार बजर खसुआ कोई न है।